मचोरनिया हमरा नाक में दम क के रखने है। हेते राखै छी, प्रणाम। आब देखबै छी मचोरनी टुनकी वाली। अब त हमर घरो वाला ऑर्डर द देलको विदेश से कि भिन क दिहे। आब देखबै छी तोर हम अपन असली रूप। तोरा देबू हम ढौआ, हमर घर वाला विदेश कमाया तोरा सब लागे, तू रहबे कोहबर घर में आ हम हमर घर वाला दुख के मोटरी झलबू गया। तोरा हम देखै छी। ए फुलकुमरी रानी सब आ फुलकुमरा राजा बहरा निकलू, कान में हींग तेल धगा सुतल छी की? भौजी कन्या के मोन खराब छै, माथा जाते छी। रे मचर वाला टुनकी वाला रे ओना तू की मंगने राछी छाकी घर वाली के गोर में तरवा में हींग रगड़ी है, गरमायल रह तू घर वाली। माथा दाबे छै, हींग नहीं रगड़े छै। हां माथो में रगड़ता है हींग, दिमाग में ठंडी ढुई गेलो गर्मी अतौ। भौजी अपने जगह नहीं बुझियो दोसरो के। रे मचर टुनकी वाला घर में से बाहर आइबे कि घीच के घर वाली के तोरा मुठा के पटक दियो अंगना में। बुझाए है तना कतेक बड़का नारी न कह गे या घोग डोले या मुंह बोले या घोग तान कहबै छै। भौजी अहाँ जकाँ नहीं ने छै, कम कम इज्जत ख्याल के इज्जत प्रतिष्ठा के ख्याल रखै छथिन। हैं ओकर मतलब हम बड़ खराब, हम बड़ खराब। भौजी हम से त नहीं कहलहुँ कि अहाँ बड़ खराब छै, अहाँ बड़ नीक छै, लेकिन देखै छै कनी इज्जतो प्रतिष्ठा होइ छै ने। अहाँ जकाँ टोल के दादी नहीं ने भऽ गेल छै। देखलियै चुरकी उखाड़ लो मचोरा टुनकी वाला से कह दे चोखन के हम हैं। भौजी जे हकीकत छै से निकाल दे उतरी फिसी। ये क्या बाजै छी अहाँ? आ कुछ करबो न कर जाई, कते खिसिया छै, ते बार भौजी के बता देलियै। जाय दियो, हम हमरा बीमारी भ गेल छै, पेट में दर्द छै। ते तोरा कोन कछबी बीमारी पकड़े ने? कछबी नहीं भेल छै, ने लबानी भेल छै, ने मैबी भेल छै। हां त कोन बीमारी पकड़ने? बीमारी भ गेल छै, पेट में दर्द। हे भगवान, इहे बीमारी भरथे उठा लिहा टुनकी वाली मचोरनिया के। केना बाजै छै? अहाँ के उठा ले जे हमरा मुड़ी पर के जे बोझ है से बोझ हट जाई। भौजी अहाँ के उठोते कि हमरा कनिया के? नहीं मारियो दीदी, नहीं मारियो ना। फट दियो, फट दियो। अहाँ खाली खाली उठा ले ले भौजी, त्योहार करू अहाँ के उठोते कि कनिया के? ये क्या बजै छी? ये छोड़ दियो ना। नहीं चुनकी उखाड़ ले चुकना नहीं। क्या मुंह लगबै छी? भौजी अनसंट बजै छै त समझा दे। बाज दियो ना, करै छथिन त। हां तोहर घर वाली के आ तोहर बोझ हमर घर वाला हम नहीं उठा सकै छी। नहीं तो हम कोनो माथा पर बोझ थोड़े छै भौजी जे उठौते त वाला तोहर पेट के बोझ जे खाइ छै जे पेरहै छै हमर घर वाला के पैसा से हमर कैल धैल पर, ताहि दुआरे आब तोरा दुनू के बोझ हमरा बहुते बर्दाश्त नहीं होतौ मुड़ी पर। तो भौजी एते भारी नहीं छै जे अहाँ के माथा पर एते बोझ भ जेबे भौजी। ये हुनका कह के ई मतलब नहीं छै। बकलेल हा हो समझा दई, ट्यूशन ल ले रे मचरुआ घर वाली से ट्यूशन पढ़ लेबे, मैट्रिक में पास भ जेबे। कथी कहै छै ई? अब हुनकर घर वाला विदेश कटै छै ना, अहाँ नहीं कमाइ छियै। अब एगो हम घर द्वार के सबटा काज कहिए दै छै, खेत तेत पर सबटा छै, हुनकर घर वाला थोड़े अबै छै विदेश से खेत करै ले, खेत त हमही करै छियै ने भौजी। घर के काज में अहाँ जानो धूम के काज सबटा काज त हमही क दै छियै ना, कि अहाँ के घर वाला थोड़े अबै छै काज के। झूठ बोल छै, हम त जब बनल क खेत कटेलियै, खेत रोपेलियै हैं, हम का दै छियै भौजी रे। रे मचरवा टुनकी वाला मुँह झरका तू करै छै न कहे के हाल पके धान नाक महा दम। हाल पे एक दिन गेले एक दिन पानि की काटे लगे गहूम में, आब त कहिए भौजी हम ही करै छी सब धंधा। रे मचरवा टुनकी वाला तू करै छै हैं? लइए करिए सुनू ना, जे भौजी के शरीर साथे दिमागो मोट भ गेलै, जल खेलो के नहीं गेल छलियै खेत पर। नहीं बजियो ना, झगड़ा भ जाय। हम हमरा कहिए हम देखै छी भाषा के नहीं कहै छी, ओदिन याद पारै के जे जो कहि गे मुगिया बस तू ना ना त देखोटा मुंह में दांत ना रख। बात सब याद पार दै छै, बिसरि गेल छै भौजी से याद पारै छलियै खाली। भौजी के अपन दिन याद छै, दोसर के दिन केकरो कोनो याद रखले आइ तक। हां के मुगिया कमैती खोटैती। भौजी को कोन काज क दी? भिन काज नहीं, भिन सीधे डायरेक्ट भिन भिन भ जाइ छै। भौजी अखन कत भिन हेबै, पाइयो कोरी नहीं छै, कुछ अथी और हंडियो बासन कोई किनबै से पाइ नहीं छै। सुन ना रे भिखमंगा मचरवा टुनकी वाला एक सप्ताह रोज अगला सप्ताह में भिन भ जेबै। नहीं नहीं ना, एक सप्ताह की एक मिनट ना, एक सेकंड ना, अभी के अभी भिन त भिन। त कहै छलियै कि हम भैया भौजी के कमा के देले छियै, पहिले बहुते पैसा दै छलियै। देने हो हजारी हजारी देने हो, दराई रही उहे हजारी। ईटा भट्टा में काम करे त अहाँ के पाइन के नहीं दै छलौ। मचरवा रे टुनकी वाला 2 किलो धान दै छलौ, ओइ 2 किलो धान त तू एके बेर में खा जाइ छी रे टुनकी वाला। जे खाय के हेतै से खेबे करबै ना। देखिए अब किछ बचा के रखने रहती त आई दिन देखऽ पड़ैत। तो भौजी के हम बचबे के मौका भौजी के प्रवचन नहीं कर, प्रवचन भीन त भीन भौजी अखन छोड़ दियो ना भीन त भीन कहलियो ना भीन कनिया के मन खराब तोरा घरवाली के मन खराब हो त हम की करियो हम की करियो ढोवा दियो ओइ ओकरा ओइ हॉस्पिटल वाला के बुझाया बेला ढोवा दियो हां इलाज करे लिया वाली नहीं छी हम भौजी एबरी दऽ दियो एकटा नहीं देबो एकटा नहीं ढोवा देबो एकटा तोरा बुझाया एबरी दऽ दियो भौजी अगला बेर से नहीं मांगम अहाँ से नहीं देबो कहलियो ना नहीं देबो भौजी एते कठोर नहीं बनियो एकटा नहीं दिया वाली छी पाई हम सुनू ना ना देबो जाय दियो गोतिया दियाद के पैसा से ऑपरेशन करा के हम जिंदा तो भऽ जायब लेकिन जिंदगी भर के उलहन हमरा लागले रहत ऐसे नीक छै कि अहाँ कमैती खोटैती ना तो हमरा ई दिन पहिले हम देखा कमाई खटाइ छलियै जे यार भौजी गौर के सबटा पैसा सब दै छलियै पहिले अब जे अरे देलियै मत से रखी वाला। देलियै फनल फनल माखी जी खा की करे छै मच्छर जी खा भिन भिनाइ छै आ, भैया अहाँके सबके किछु बने नहि बने कहै करे ले जाइ छियै अहाँके तऽ हम किछु जाइ नहि छी कहै कहै अहाँ जाउ ने अहाँके किछु नहि तोहर कहै घर वाला जे हमर बुराई करतो त बुझ जाई हम अहाँके सही बैगन बात के कहै चटनी छलियै। जी का थुकुस देबू मचरुआ मुझरका भौजी पहिले बड़ नीक लाभ करी दुष्ट जकाँ भऽ गेलै एगो औरत के ओकरो श्रद्धा होइ छै ओकरो मन में लगन होइ छै कि हमर घर वाला कमाए खोटाए नीक जकाँ हमरा राखे चाहे नूने सतुआ तखन खाए तुरंत नौकरी के दऽ देतै जे अहाँ कहै छै कमाई खटाइ ले जाइ ले सुनू ना अहाँ बाहर चलि जाउ आ तऽ बाहर जेबै तऽ तुरंते 5 दिन में नौकरी भऽ जेतै पाइ दऽ देतै हम चलि आयब नहीं वापस होते 1 महीना में हेतै ना हँ हम नैहरा चलि जाइ छी अहाँ चलि जाउ बाहर आ पैसा पाइ कौड़ी हैत तऽ हमरा ऑपरेशन करा देब हमर बीमारियो ठीक भऽ जायत तकरा बाद एतऽ आके दुनू पर पहिले भौजी एहन नहि छलै पता नहि आब किया एहन भऽ गेलै पहिले बड़ नीक छलखिन पहिने अहाँ कुमार छलियै ने तऽ कमा के दै छलियै आब हम आबि गेलियै ने तऽ बड़का हेडेक तऽ हम भऽ गेलियै अच्छा ठीक छै तऽ हम जाइ छी बाहर बुझलियै आ अपन ख्याल रखब नीके ना बुझलियै ने तहन भौजी से मिल के रहब नहि तऽ ओकरा से झगड़ा कऽ के नहि रहब नहि देखै छियै कते मारे मोट छै कखनो मारि तारि बैठत ओकरा से नहि लड़ब सुनू ना हँ साँझ खन भैया के बोला के हमहूँ चलि जायब की चलि जायब हम बैग दऽ दिअ हमहूँ जाइ छी एखन जाइ छी कमाइ लए मचरुआ टुनकी वाला एकरा सबके लगे है कि हमरा ढौआ दैत रहत भौजी भैया कमाइत रहते आ हम दुनू साई बहू मिलके सिलौट भऽ कऽ खाइत रहब अरे मचरुआ अरे तोरा मुँह में तो हम छाउर धऽ देबो भात खाइ लए देबौ टुनकी वाला जो जो भौजी जाइ छी जो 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 चल जो गोर लागलै छै भौजी के अरे हमार गोर टूटल नहीं है बड़ निमन है देखिए हमार गोर तोरा से गोर लगा पहला दुनिया में गोर लगा वाला कम है भौजी। ढौआ रहते तो 50 बाबू गोर लगते कनि अकेले रहते देखैत रहबै कनि ना तोरा कनिया लगी सुनू ना। सीसीटीवी कैमरा लगा देबो फोकस मिला के लगैने रहतू जाओ पहुँच जायब तऽ फोन करब एहिमे 1.5 गो रोटी खुद्दी के रख देलियै एगो ढेरी प्याज से खा लेब वो हमरे पकायल वाला हो फोन नहि करब जल्दी दुआरे के पाइ कमेबै तब ने मोबाइल किनबै एखन तऽ मोबाइलो नहि छै सुनू ने तऽ मिस कॉल करब ककरो मोबाइल से से हेतै हम फट से रिसीव कऽ लेब हमर नसीब भाईजी रहै छै दिल्ली मे ओकरे से मोबाइल से मिस कॉल करब बुद्धि दिमाग के सबसे तेज हो तू करबी मिस कॉल तो रिसीव कर पढ़ल हमर से फोन करबे करबे बिसरबै नहि ओकरो मोबाइल में पाइ नहि रहै छै हम बाबू के मोबाइल से आके फोन करब भौजी जाइ छी कनि भैया के कहि देबै जे बुआ के ले दिल्ली कमाइ ले हम कथी ला कहबै जाउ ने ककर ई कोन कमाइ होइ देते छै तऽ दिल्ली से हमरा पैसा पठा देते जे हम खुशखबरी बाहर दै सुनी तऽ बाहरो दै बुझबी दे पर एगो मुड़ी पर गोतिया के दियाद बोझ जाई ककरो भी भौजी नहीं है अकेले रहते कनि नजर से देखैत रहबै ना ना कोनो दिक्कत सीसीटीवी नहि। कैमरा लगा के जाओ घर वाले की निगरानी में रख के जाओ हम नैहरा जाइ छी साँझ खन हम चलि जायब नैहरा नीक जगह नीक रह चलिए जायब नहि तऽ देखै छियै एखने एना करै छै हम चलि जायब तऽ आओर दुख देत अहाँके जाउ ए तऽ मचरुआ घर वाले के सिखा के जाइ छी नहि, उठा नहि, उठा नहि। पटक हम अखन कहलियै जे भौजी के सेवा करैत रहबै हम रहब नहि रही तऽ कोनो बात नहि भौजी के प्यार हाथ जाइत रहबै ठीक छै जाउ। नहि रहब एकरा फेर आबी बहुत गोर लागै डेंजर छी। उठू एकरा बड़ा डेंजर आदमी छै मिल ले गर्दन में गर्दन बहुत ही बड़ी दूर जाए हो घर वाला ससुरा जाए हो मिल ले सास से पहिले चलि जायब ओकरा से देखै छियै केहन खराब आदमी छै मुँह देखले अथी छै हँ जाइ छी ठीक छै नीक भौजी कनि ख्याल रखबै हां तोर जान छियो ठीक छै पैसा लै छी ना हाँ। तोर जान छियो ख्याल करबो जूता भीजल छै तऽ चप्पल जूता तऽ हम बिसरे गेलियै चप्पले दऽ दिअ जूता लगा ले लिअ ना तो कुत्ता काट लेतो जाइ छी ठीक छै जाउ नहि पहुँच रखला से झगड़ा तगड़ा करब ना हम चलि देखै छियै जायब मारे साँझ मोट खन। छै कोनो से 1-2 हाथ मारि देलक तऽ 3 दिन तक इलाज सुतले सुनू रहब ना हँ अहाँ जे कमा के आयब ने तो ओहि पाइ से हम चौक पर तरकारी के दुकान करबै आ दुनू आलीशान कोइ दुनू आदमी दुकान करबै संगे भट्टे कोबी बेच के गुजारा कऽ बाप लेबै रे बाप लगे है दुकान आ घर वाली सुतो मकान पर ठीक छै तऽ ठीक छै जाउ नीके ख्याल रखब अपन हाँ, ठीक। रोज मिस कॉल करब हम हमर जहाँ फोन करबै ने करबै नीके छै ठीक छै, जाउ। दोचिनिया के की बुझले हम नहीं जाने छी कि बाटल भाई पड़ोसी आधा किलो छै केकरो गोतिया दिया दे तक देख लिए जे हमर देखते। आइए बोगी गे चिनिया गे डनिया भी कदी भन भनाइ छी के ये धोची आप चौकस होके रहिए हमहू जाइ चौकस होकर रही है तू के धोची। आप गेलो घर वाला ना दिल्ली कमाए तो तोरा मन में त झिल्ली झड़ लगलो बुझाई हो त ना हमर घर वाला कतेक बड़का आब अमीर भ जते। जो गेना रह मन त कहे ना होतो धान मन रहतो त मन ज्ञान धान होतो। टुनकी वाली मचोरनिया एकरा बुझाई एकर घर वाला चली गेली दिल्ली त एकरा बुझाई एकरा से हम डाउन भ जेबे। जनकपुर वाली कोई तोरा से डाउन होतो। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली। और जो अहाँ के जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो दुनू गोटा के वीडियो यदि नीक लागैए तो प्लीज़ चंदन मिश्रा चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ। और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तब बेल आइकन के सेहो दबा दियौ यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तो लाइक तो बनै छै ने लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियो के सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।